आरो बुढ़चोदी के बाप रे बाप, रौदा तऽ बुझाइ है जेना डहने जाइ है गई धारि के धारि। मन तऽ होइए केना कोन पाप कऽ रहल है लोक सब। हो भगवान, हमरा तऽ बुझाइए पियौजी जकाँ जेना झरकौने जाइए। एहनो कहूँ रौदा भेलैया। ओ रामलाल भैया, ए भूखल रे। अरे तो की हाल चाल बढ़िया छौ कि ने? एकदम ठीक। ए हमरा त व्यस्त रहै छी काम में, की पूछै छै? बैठा बैठा। की हम बैठू, हमरा अखन फुर्सत है। देखी ना पौड़ा खोल देलियै, एनाही भागल बुड़े छै जाइते। खैलियो त खा ले, बैठा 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 सुस्ता ले बुखार। हां भैया मन त एकदम अरे डर ये हमरा टांग बैठी ना दैया, बड हमरा बुझाइया काम करैत करैत दिमाग खराब भ गेल। की पूछै छ भूखर, तू क्या भाई छी? हम तऽ दू भाई छियै, हमरो बँटवारा जे है से कऽ देलक। अच्छा खैनी खा, छोड़ उ बात। तू तोरा केना की ह? हमरा तऽ 4 ठाम हिस्सा लगलैया। से केना भऽ गेला? 4 जन हिस्सा लगलैया। आने हमर बाबुओ के हिस्सा लगलै ने, बाउ लगा के तऽ 4 भाई भऽ गेलियै। अच्छा 3 भाई छ, बाउ लगा के 4 भाई। और आइ बुझै छी ई बातू, टोटल गोरहा खेत तऽ वएह लऽ लेलकै हमर बाबुए, सबटा गोरहा खेत वएह उपजबै छै। एहि लगा के 4 भाई भेलियै कि नहि भेलियै? आ तू केना कहै छी मूर्ख जकाँ जे हम 2 भाई छियै? तू 3 भाई भेलही, जोड़ही ने तू पहिले। दुनू भाई के आधा आधा आ एक कुड़ी आ बुढ़वा आलुआ खेतै रे। भैया भने कहि देल बाउ लगा कऽ 3 भाई हो, हमरा तऽ ई गप बुझले नहि छल ग जे तू भेलहा बाउ लगा कऽ 4 भाई। आब बुझ में एलौ कि ने? हाँ हाँ हाँ, यह छियै राजलाल के कमाल। तोरा तऽ ज्ञान देलियौ, अहिना ज्ञान दै छियै। इएह छियै राजलाल के कमाल। बाप रे बाप, एते दिन से तऽ हमरा एहन ज्ञान कोइ नहि देने छल भैया हो। तब इएह बात सब ने हम कहै छियै, लोकके तऽ बुरा बुझाइत रहै छै हमर गप। अरे राजलाल जे कहै छै ने नीक गप कहै छै केकरो।